तोरा कोई से जन्म ले लियो, ये जै दिन से बुझे समझे वाला भेलियो तोहर सारी बात मान लियो, फिर तोहर बात मानबो। लेकिन आय जे दुश्मन के विषय में हमरा कहबी भाई छियो आग में नहीं जलाही, त आय तोहर एक कागो बात नहीं मानबो। बाबूजी इतना गो बात कह के महिनाथ बाबा चल जाए छे। फिर द्वार पर my धरती पर मुरझा के गिर गए। लक्ष्मण जी बैसल छिपल रहे, दौड़ के अइले, my के भर बांध के उठा my कहलियो रे ने भैया लगनी जो, कहलियो रे ने भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेले। चल भैया हमरा मार देते मर जेबे, हमरा कारण जे भैया तोरा एगो कठोर वचन कह देतो उ सुन जेबो, पहलिए my हम जहर विष खा के मर जेबो। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब ओहि जगह से लक्षण my के पकड़ने आंगन आवे छे। आंगन में कारू बाबा की पत्नी रहे, कारू बाबा की पत्नी के चरण पर गिर के लक्षण काने लागले, भाभी माँ भाभी और देवार के नाता आय टूट जैता। कृष्णावती कल के किया भाभी देवर के नाता टूटते, सारी बात लक्षण बतावा। कृष्णावती कल के जब भैया तोरा पर क्रोधित छ, भैया के आंख से ओझल महीना 6 महीना भै जा, कोनो कर कुटुम्ब में रिश्तेदारी चल जा, नहीं कहें जे बहुत हमरे नैहर बिजुलिया चल जा, वहीं 6 महीना साल भर रही हो, लौट के चल। भाई के गुस्सा शांत भै जेतै, लक्षण मन में सोचे जे भाभी माँ ठीके कहै छे। ओहि जगह से लक्षण मन में सोचे भाग जेबै, गाय हम ही चरबै छियै, गाय के कष्ट हेतै, हमरा पाप लागि जेतै, जाइ छियै गाय से क्षमा मांगि लेबै। ओहि जगह से लक्षण जाइ छै लाठा बथान पर, कानल कानल जे लक्षण जाय रहे लाठा बथान पर, आंख से आंसू जे लक्षण के गिरल जाय रहे। संत शिरोमणि श्रोता बंधु लक्षण के कानब सुन के लक्षण जे कानल जाय रहे, लक्षण के लक्षण जे आंख से आंसू गिरल जाय रहे, लक्षण के कानल जाय रहे, लक्षण के कानब सुन के लाठा बथान पर गाय बछरू मनहा सार सेलार मारे लगले। श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब माँ बहन सब गाय सिलार मारे लाठा बथान पर, बछरू सिलार मारे। बड़ा शौक से कारू बाबा मनहा सार के पोसने रहे। मनहा सार कारू बाबा और लक्षण बाबा के बोली भाषा के बुझे रहे, मनहा सार के बोली भाषा के कारू बाबा और लक्षण बाबा बुझे रहे। दौड़ के मनहा सार चले ले लक्षण लग, लक्षण से 2.5 दिन के बोर रहे। मनहा सार लक्षण के कहे की भेलो, किया कान ले ली है। मनहा सार के गला में लपेट के लक्षण कान, भैया तोरा मैया धिये के जे पानी पीवे ले गेलियै रे सरहा घाट पर चेला के ढेर देखलो रे, हमरे लिए चेला के ढेर गेल। हमरा 12 बजे दिन में कायल आग में जला के मार देते। लक्षण कल के यहाँ कारण कान ले ली है, मनहा सार कल के यहाँ कारण कान ले ली है, आंसू के पांच हमरा कान में बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मार। जे दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मार तो वही दुश्मन के नाम जो हमरा कान में बता देबी, वही दुश्मन के नाम जो हम जान जेबो। हे रे लक्षण, काल ने तोरा आग में जले तो ओकरा दुनिया में जिंदा रहे ले देबे तब ने तोरा आग में जले तो। से लक्षण हे रे आई रे दुश्मन मा अब हगला के रे धोइया देखे बोल लक्षण बबुआ। जे दुश्मन तोरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के आज साँझ पड़े जे तोरा हम धुआं नहीं देखा दी, त कथी ले हम गाय के कोख से जन्म ले लिए। मनहा सार के शब्द सुन के लक्षण काने लागले, आहा देखत एकरा हम पानी पी ले लिए या चरेलिए, एकरा केत गो ज्ञान छै, जात के जानवर छिए जे जे आय हमरा आग में काल्हि आग में जला के मारतो ओकर धुआं आय देखा दे। जे भैया एक कोख से जन्म लेलकै ओकर बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलै जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। यह कारण बूढ़ा बाबा सब कह रहे मानव के सिर पोसे ते बांध लगावे आ जानवर के सिर पोसे ते बांध छोड़ावे। फिर लक्षण मन में सोचे, मनहा सर तो हमरा बहुत बड़ा बात कह दिलक ये। ई जे कहलकै जे काल्हि आग में जले तो ओकर धुआं आय देखा देबो, भैया आग में जला के हमरा मारते, हम एकरा भैया के नाम नहीं कहबै, हम भागि जेबै। आ गाय बान्हल रहते, कोई आपस में विचार करते जे गाय किया बान्हल छै, जेकरा जानकारी रहते उ कहते लक्षण महीना पंडित के दौर से भागि गेलै ते गाय बान्हल छै। मनहा सार ओहि बात के बुझि जेतै, मानव के भाषा के बुझै छै, ई बुझि जेतै जे महीना पंडित लक्षण के आग में जलेती है, भैया कहीं बैसल रहते जाके ई भैया के सींग से जीवघात कए देते, ई बलवान छै। भैया के जब मनहा सार मारि देते तो फिर हम भैया केकरा कहबै, भैया हमर के हेतै? से नहीं तो भैया हमरा आग में जला के मारि देते, मरि जेबै, लेकिन हम ओहि बड़ भाई पर नहीं हाथ उठेबै, नहीं लाठी उठेबै, नहीं मनहा सार से मरबेबै। बाबूजी कवि लिखलखिन ये जो तो को काटा बोवे ताको बोवो तुम फूल। ध्यान देबै, ई बात सोच के लक्षण दौड़ के जाय छै, टूटल झोपड़ी में मोटगर रस्सी रहे लए के आबै छै आ मन में सोचे जे मनहा साँड़ के बान्हि देबै ने तब ई भैया के कुछ नहीं कहत। मोटगर रस्सी मनहा साँड़ के गला में लपटा के मोटगर खुट्टा में मनहा साँड़ के बान्हि दै छै। लक्षण मन में सोचे जे जेहन भाषा बोललो तेहन तोरा सजा देलियौ। मनहा सार क्रोधित भए गेल, लक्षण के कहलकै रे लक्षण सुन, हे रे माघ महीना पलवा जंगल में हमर जन्म भेलै, ठंडी के कारण हमर my मर गेलै, my के कारण हम मन्हुआल रहे रहिए, वह कारण कारू बाबा हमर नाम मनहा राखलकै। माघ महीना के भीषण ठंडी में एक कंबल में आधा अपना ओढ़लक, आधा हमरा ओढ़ा के जिंदा राखलक। गाय के दूध पिला के हमरा सार छोड़ दिल के अपना जीवैत जिंदगी में कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगेल के नहीं खुटा में बांधल, आ हमरा गला में रस्सी लगा के खुटा में बांध दिलिए। कारू बाबा के सहोदर भाई नहीं रहती, हम कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, आई रस्सी तोड़ के तोरा हम जीवघात क्या देती हो। लक्षण करके शांत भेजा मनहा भैया, करके पहले बोल हमरा गला में तू रस्सी किया लगली, कल के तू बातें एहन बोललो जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे पड़ल, तू जे कहलो जे काल्हि आग में जले तो कर धुआं आए देखा देबो, बड़का भैया हमरा आग में जला के मारती है। झगड़ा हमरा दोनों भाई में छै, विचार के मतांतर छै। उ कहै छै कारू के पूजा नहीं करे देबो, हम कहै छियै करबै, एतने गो झगड़ा दोनों भाई में छै। एहि बीच में तू किया हमर पक्ष लए के कहलो आए धुआं देखा देबो। मनहा सार कल के उ भाई तोरा आग में जलबै ले तैयार छौ, चेला चिड़ा देलको, तू कहै छी भाई, कल के सुना भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेलै, नष्ट भए गेलै, हमरा आग में जलबै ले तैयार छै। हमर बुद्धि ज्ञान विवेक नहीं ने हरेलै जे ओहि बड़ भाई पर हाथ उठा लिए, लाठी उठा लिए, तोरा से मरबा दिया। हे हो जे भैया हमरा गोद में खेलेलकै, दुलार मलार केलकै, चुम्मा चाटी लेलकै, आ ओहि भैया के मना ओहि भैया या के कोना के मरबै बई हो मनहा भैया। केकरा कहबै भैया माँ? चले पुरस्कार की ओर आप हैं संत शिरोमणि श्रोता बंधु रुदल यादव के सुपुत्र हैं दिलीप कुमार यादव। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। वही जगह से लक्षण ये अंकित और अनिकेत शहरी के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। वही जगह से लक्षण मन में सोचे हम भाग गए, भाभी जे कल के हमरा नैहर चल जाइ हो, भाभी के नैहर जेबै हमर गुजर नहीं देते 6 महीना साल भर। ऐसा अच्छा हमर मामा जावे रहे, मामा कह रहे कारू लक्षण एहन भगना हमरा ननिहाल में बैस जाता, आधा संपत्ति कारू लक्षण के नाम लिख देबै। यह मौका छे भाई के डुमरी ननिहाल हम चल जाए छौ, ननिहाले में नाना मामा के गाय भैंस चराब वहीं रहो। वही जगह से लक्षण डुमरी ननिहाल के बाद धैलन के जाते जाते महापुरा से 2.5 किलोमीटर पश्चिम गले, सूर्यास्त भए गेलै। मररिया खापट लक्षण पहुंचले, सूर्यास्त भए गेलै। मन में सोचे डुमरी ननिहाल बहुत दूर छै, नहीं जा सकबै। आ ननिहाल जे भागियो के हम जेबै ने ता भैया के मन हेतै आग में जलबै के, ननिहालो से बोला लेतै, आग में जला के मारि देतै। किया त ननिहालो में हमरा भैया के मुंह पर बोले वाला कोई नहीं है। ऐसे अच्छा तब लक्षण के याद आवे छे कारू बाबा। मरे के बेर में जे कल के मरलो में पूजा करबी त भाई बहन के रहबो, वही बात के याद आवे छे। जे वह कारू भैया के कारण आए दर दर के ठोकर खा रहलिए, चेला चिरा के ढेर छे। वह कारू भैया ने वही सभा में हमरा हाथ से ताली बजवा देलकै, शिव नाम के दोहाई दिलवा देलकै, तीर के तार बना देलकै। ता आय वह बेमनमा भाई के नाम जप जप के होर के रे मररिया खापट में प्राण के त्याग देबै, सहोदर भाई के कलंक लगा देबै। और के रे लक्षण मुर्घुसिया देने छे, जार बेजार can रहलैया। बाबूजी कारू बाबा के सुमरन का रहले हो भैया, जिंदा रहो गोद में बैसा के माखन मिश्री खुआ मलाई खेबे रहो, मर गेल हो भूत भागल हो, मर गेल हो लक्षण के भूल गेल हो, तोरे कारण है प्राण त्याग रहलिया। तानियों ने था ताया हो, तनियो को दया नहीं लागे छा। ओहि समय में संत बाबा कारू बाबा वैद्यनाथ धाम भूत बंगला में धोनी रमेने रहे, आसन जमेने रहे। लक्षण के कानब से बाबा ओघरदानी नक्षेश्वर नाथ के आसन डोल गए। बाबा ओघरदानी नक्षेश्वर नाथ लक्षण के बाबा ओघरदानी नक्षेश्वर नाथ कारू बाबा के अंतर ध्यान में कहे धीरे तोहर जीवन छे, जे भाई तोरा लिए धन संपत्ति त्याग दिल मरे ले तैयार छ, तू धोनी रमेने छो। संत बाबा कारू ई शब्द सुन के अंतर ध्यान में जे रहे अंतर ध्यान के त्याग दै छै। सही में देखे छै जे लक्षण प्राण त्याग रहले है। बाबा कारू ओहि जगह से जेना ढेन गए बाबूजी बछरू के कारण बहियार से हुकरल द्वार पर आबै छै, ओहि समान कारू बाबा वायु के वेग से आबै छै हो कारू बाबा आबै छै अमरियान हे हो खा घरिये क्षण में हो पहुँच जाई छै लक्षण के न हो दी। घड़ी क्षण पलक में संत बाबा कारू लक्षण के नजदीक पहुंच गए। भर पान के लक्षण के उठा के गोद में बैसा लेलकै। की भेलो तोरा? लक्षण काने, आंसू गिरे लक्षण। सारी बात लक्षण बतावे, तोहर जे पूजा करे छिया ओहि कारण बड़का भैया हमारा लिए चेला चेरा के ढेर लगा दे। संत बाबा कारू कल के सब दिन हमरे साथ में रहली।